आँवला यानी कि धात्रिकमे बहुत रास गुण सब पायल जाइ छै जे अपना सबके शरीरके लेल बहुत फायदेमन्द होइ छै। आँवला हर प्रकारसँ खा सकै छी, बहुत रास व्यञ्जन बना कऽ खा सकै छी, अचार बनाकऽ खा सकै छी। हम पूजा प्रभात झा अपने सबके मिथिला किचनमे हृदयसँ स्वागत करै छी। आइ अपने सब लए बनाबऽ जा रहल छी तुरन्त बनैवला हरियर मिरचाइ आओर धात्रीके अचार, जेकि तुरन्त बनि जायत लेकिन बहुत दिन तक राखि सकै छी। तऽ वीडियोके ध्यानसँ पूरा देखब आओर केना कऽ हम बना रहल छी ओ तरीका पर ध्यान जरूर देब आ नीक लागत वीडियोके तऽ वीडियोके शेयर अवश्य करब। तऽ चलू बनाबै छी आँवलाके अचार। ओहिके लेल 250 ग्राम हम एहिमे आँवला लेलहुँ हेँ। आँवलाके जखन लेबै तखन आँवला बड़का बड़का लेब जेकि बनाबैमे आसान हैत। एहि आँवलाके धो कऽ हम एकरा भफेबै। भफाबैके लेल हम एकरा पानिमे नहि देबै, एकरा कोनो जालीदार बर्तन हुए जाहिमे भूर हुए या कोनो मोमोके बर्तन हुए, कोनो थारी हुए, ओहिमे पसारि कऽ आओर नीचाँमे पानि दऽ कऽ अपना सबके एकरा भफेबाक छै। 5 मिनट एकरा बढ़िआँसँ तेज आँचपर पानिके भापसँ यानि कि स्टीमसँ अपना सबके एकरा पकेबाक छै, सिद्ध करबाक छै आ पूरा गलेनाइ नहि छै। जखने ई कनि फूटऽ लागत, कोसा फूटऽ लागत, किया तऽ एहिमे रेशा रहै छै, 4-5टा रेशा रहै छै, ओ अलगऽ लागै छै। जखने आब तऽ देखियौ ई अहाँ सबके ध्यानसँ देखियौ, ई जे छै बढ़िआँसँ खूब बढ़िआँसँ फूटऽ लागल छै। बस एहि टाइममे की करबै, आँचके बन्द कऽ देबै। आँच बन्द केलाके बाद एकरा तुरन्त निकालि देबै आओर ओकरा ठण्डा होइ लए देबै, ओहिमे नहि छोड़ि देबै। एकरा एकटा पातर कपड़ामे हम निकालि कऽ ठण्डा होइ लए धऽ देलहुँ हेँ आओर कनिके ठण्डा भेलै, एते ठण्डा करबाक छै कि हाथसँ अपना सब एकरा निकालि सकै छी। तऽ जते भी अपना सबके कोसा हेतै तऽ सबके खूब बढ़िआँसँ एकरा निकालि लेनाइ छै, खूब बढ़िआँसँ फाड़ा निकलि जायत। तऽ एना कऽ हम हाथ दै छियै तऽ देखै छियै खूब बढ़िआँसँ फाड़ा अलग अलग भऽ रहल यऽ। एकटामे 4टासँ 5टा फाड़ा रहै छै। आओर हम पहिलो कहने छलहुँ कि आँवला जखन अपना सब लेबै तऽ आँवला कनि बड़का साइजके लेबै, जाहिसँ अचार बनैमे आसानो हैत आ देखहोमे नीक लागत, किया तऽ ईसब रौदमे लगेबै अपना सब तऽ ई सुखा जाइ छै। तऽ एना कऽ सबटाके निकालि लेलहुँ हेँ आओर एकरा पातरे कपड़ापर खूब सुखऽ देलियै, मने खूब कड़ा रौदमे सुखऽ देलियै 1 घण्टाके लेल। मिर्च, हरियर मिरचाइ एहिना कऽ लम्बा लम्बा काटि कऽ आओर आँवला दऽ कऽ एकरा हम बढ़िआँसँ सुखा लेलहुँ हेँ। सुखेलाके बादमे ई अपने झूर होबऽ लागत कि हाथमे उठेलासँ अहाँके हाथमे लस लस नहि करत। आओर मिरचाइयो खूब बढ़िआँ सुखेलहुँ। एना कऽ सुखा कऽ बनेलासँ ई मिरचाइ बहुत दिन तक रहै छै, एहिमे आर बाँकी चीज दैके जरूरत नहि रहै छै जे बेसी दिन लए। हम एहिमे काला सरसो लेलहुँ हेँ, 2 चम्मच हम काला सरसो मात्र लेने छी, 150 ग्राम हरियर मिरचाइ छलै आओर 5 फोरन लेने छी। 5 फोरनके अलग अलग कऽ कऽ लेलियै, मात्रा कम बेसी कऽ कऽ लेलहुँ हेँ। आओर तेल लेलहुँ हेँ 100 ग्राम। तेलके अपनासँ गरम करबाक छै, लेकिन तेल ओतेक गरम करबाक छै जतेक कि झाँस जे होइ छै ऊपरका हल्का धुआँ अयलाके बादमे एकरा बन्द कऽ देबाक छै। आओर एहिमे आधा चम्मचसँ कम हम हींग देलहुँ हेँ। हींग देलासँ अचार बेसी दिन रहबो करै छै, खराबो नहि होइ छै आ सुगन्धो बहुत नीक आबै छै। तऽ हम ओ काला सरसो जे छलै तकरा रौद लगा कऽ दरदरा कऽ कऽ पीस लेने छलहुँ हेँ। 2 चम्मच हम एहिमे लेलहुँ हेँ आ 1 चम्मच ओ 5 फोरन जे छलैए से भुजलाहा लेलहुँ हेँ, जकरा कि कनिके हल्का भुजल यऽ, तावा गरम कऽ कऽ बस भुजल छै, ओकरा पीस लेलियै। आ मंगरैल आओर जमाइन, 1 चम्मच बिट नून लेलहुँ हेँ यानी कि काला नमक, आ 2 चम्मच नॉर्मल नमक जे अपना सब खाइ छियै से लेलहुँ हेँ। आ कूटल मिरचाइ 1 चम्मच लेने छी, 1 चम्मच हरदि। कूटल मिरचाइ देखहोमे नीक लागै छै, रङ्गो लाल लाल अचारमे नीक लागै छै आ स्वादो बड्ड नीक अबै छै, ताहिके लेल देल गेल छै। आओर जे तेल गरम कयने छलहुँ हेँ तकरा ठण्डा कऽ कऽ बाँकी सबके एहिमे दऽ कऽ खूब बढ़िआँसँ मिलेनाइ छै, जाहिसँ सब मसाला मिरचाइमे पैसि जाय। एना कऽ झटपट मिरचाइ आओर आँवलाके अचार बना कऽ राखि सकै छी आ तुरन्त ई खाइयो सकै छी। आ यदि एकरा खूब रौद लगा कऽ 4-5 दिन रौद लगेबै आ राखबै तऽ बहुत दिन तक रहत, खराब एको रत्ती नहि हैत, किएक तऽ पानिके मात्रा छै से पूरा सुखा गेल छै। मिरचाइयो खूब बढ़िआँसँ सुखेलैए आओर आँवलाओके बहुत बढ़िआँसँ सुखेलैए। ओना केलासँ अचार बहुत दिन तक टिकै छै। आओर एहिमे नूनके मात्रा जे छै से अपन अहाँ जतेक आवश्यकता अहाँके अछि ओहि हिसाबसँ देबै, कि नून बहुत जरूरी रहै छै कि नून अहाँ कतेक दऽ रहल छियै ओहो बहुत जरूरी छै। जेनाकि 250 ग्राम आँवला आओर 150 ग्राम हरियर मिरचाइमे हम 2 चम्मच साधारण नून जे होइ छै से देने छी। अचार बढ़िआँसँ सानि लेलहुँ हेँ आओर एकरा रौदमे धऽ देबै। 4-5 दिन रौदमे देलाके बादमे ई बहुत दिन तक राखि सकै छियै। ओना ई खाइ लए तैयार भऽ गेल अछि। अहाँ सबके आँवला अचारके व्यञ्जन केहन लागल से भी हमरा कमेंट कऽ कऽ अवश्य कहब। नीक लागै तऽ वीडियोके शेयर अवश्य करब। धन्यवाद अहाँ सबके।